हेलो। हाँ भाई। के बजै छी भाई अहाँ? हमर नाम शिवम यादव। शिवम यादव, कतऽसँ बजै छी भाई अहाँ? हमर घर भेल मधुबनी भाई। अच्छा, मधुबनीसँ बजै छी। अहाँ प्रणव झा के आदमी छियै की? बे बहिन चो सबके के पूछै छै यो दलाल फलाल के। अच्छा, तहन अहाँ हमरा अहाँके नम्बरसँ 3-4 बेर फोन आयल छलै, तैं हम रिप्लाई केलहुँ अहाँके फोन। अरे भाई, अहाँके हम फोन केलहुँ, अहाँके हम बड़का फैन छी। हम देख रहल छी अपन समाज, अपन मतलब पिछड़ा जाति के लेल एते आवाज उठाबै छी। वाह शिवम यादव, अहाँके दिलसँ धन्यवाद अछि। तहन तऽ अहाँ प्रदीप बिहारी के फैन छी तऽ अहाँके पता है जे Pradeep Bihari S C S T O B C के लेल लड़ाई लड़ि रहल छै। बस वएह हमरा चाही। ई सब बहिन चो दोगला छै यो। हमरा तऽ भेल कियाकि एखन प्रणव झा के जे आदमी सब छै ने से बड हमरा फोन कऽ कऽ गरियाबैया भाय। बहिन चोद, ओ कथी करतै यो? आ ओकरो संगे निर्लज सब आदमी रहै छै, अपनो बैकवर्ड आदमी सब रहै छै प्रणवा के साथे। अच्छा, देखियौ ब्राह्मण में केओ सच्चा अइ तऽ जे पी भैया। हँ से तऽ छै, जे पी भैया एहन ब्राह्मण के जरूरत छै पूरा मिथिला मे। ब्राह्मण उएह भेल, ब्राह्मण उएह भेल जे सब जाति के संग लए कऽ चलऽ, उएह ने ब्राह्मण भेल असली। ओ बैकवर्ड के सपोर्ट करै छै आ बेचारा गरीब से उठल है। सही बात छै, आ सपोर्ट करै छै उनको। हम फोन, हमर वीडियो केहन लगैया? अरे बड़ी मस्त लगैया भैया, एक नंबर अहाँ वीडियो बनबै छै। अच्छा अच्छा अच्छा, मधुबनी में कतऽ घर छै अहाँके भैया? राम जानकी कॉलोनी हमर घर भेल। अच्छा, राम जानकी कॉलोनी में अपन वीडियो सब ट्रेंड कऽ रहल छै की? अरे पूरा ट्रेंड करैया अहाँके वीडियो। और दोसर चीज एकरा दिया हम कहैत रही, की कहै छै, अरे ई के रहे, ई काल्हि की परसू अहाँके वीडियो देखने रही जेपी भैया के संगे। हाँ हाँ, अथी वाला मतलब सर्कल दुपट्टा तऽ फलना चिलना बहिनचोद एते सही में एते वीडियो बना देलकै, वायरल नहि भेलै। अहाँ एगो बना देबै तऽ बहिनचोद ई बुझै छै कि बैकवर्ड के बच्चा है तऽ एकरा बर्बाद कऽ देबै हम। हमर गीत एलै सर्कल दुपट्टा, आइ 26,000 प्लस में जा रहल छै फेसबुक पर में, सब प्यार कम से कम 50-60 आदमी से अहाँके वीडियो में सब्सक्राइब करबेलहुँ है, लाइक करबेलहुँ है। वाह, दिल से धन्यवाद भाई अहाँके। और तैं ने एतेक आदमी देखलकै, आइ 26-27 हजार प्लस में जा रहल छै। कहू हम सोलकन छियै, एस सी परिवार से छियै, तऽ हमरा गीत गबै के अधिकार नहि छै? बहिन चोद एना करतै केओ यो? ब्राह्मण आदमी छै तऽ कथी बैकवर्ड के सपोर्ट कऽ देतै, अथी के दबाबऽ चाहतै? इएह ने पहलवान छै तऽ अपना लगेबिन, कहि देबै हम रिकॉर्डिंग अहाँ कऽ लिअ, चढ़ा देबै। अच्छा, अहाँ परमिशन दै छियै तऽ हम ई रिकॉर्ड भऽ रहल छै ऑलरेडी। हाँ तऽ ओ चढ़ा देबै ओ वीडियो आ कहि देबै पहलवान हेबिन तऽ अपना लेल, रंजीत झा हेबिन तऽ अपना लेल मिथिला सस्तक के। तऽ भाई अहाँ तऽ ओहो सब मधुबनिये के छियै, तऽ एहन अहाँ सब आबि कऽ झगड़ा करऽ लागे। भाई हमरा से के झगड़ा करतै? मिथिला सस्तक के हुए चाहे ई हुए चाहे एगो नया नया पत्रकार बनल है आशू झा। अच्छा, के छै यो ई? नहि कहि सकै छी भैया, हम नहि चिन्है छियै। कतेक आदमी तऽ हमर नाम लऽ कऽ मार्केटमे आबि गेलै नया नया, हमरा जे पी झा के गरिया कऽ, हमरे जे पी झा के रोस्ट कऽ कऽ नया नया क्रिएटर सब मार्केटमे जन्म लऽ लेलकै। बहिन चो सब ब्राह्मणे अबै छै यो। से तऽ भैया अहाँ यादव छी तऽ आब अहाँ सब जगियौ, अहाँ सब बुझियौ, आब की कहि सकै छी। सबके काज करैके अधिकार छै हमरा बुझना। ब्राह्मण रंजीत झा देखियौ, रंजीतो झा स्टार्टिंग में बढ़िया काज केलक। हाँ हाँ, आ बाद में ओ प्रणवा के चेला भऽ गेलै। अच्छा, मतलब ओकरा छत्र छाया में काज करैया? बे प्रणव के भयंकर चेला छै रंजीत झा। अच्छा, हाँ। और बाकी रोहित यादव के की हाल चाल छै? रोहित यादव भैया के बहुत बड़का फैन छियै हम। नहीं, रोहित भैया के तऽ भयंकर दिक्कत एखने आयल रहत। फेर हाँ, अखने जेल से एला हन, हमरा पता लागल हन। रोहित भैया से हम आबै छी गाम तऽ मिलबै। आ रोहित भैया के बहुत बड़का फैन छी हम। दियादे छथिन हमर। अच्छा अच्छा, हाँ। रोहित यादव के नाम से तऽ गाँडि फाटि जाइ छै कतेक मधुबनी में यौ। अरे तैं तऽ हम अहाँके नाम कहलहुँ, ब्राह्मण बाभन सब कथी करत ई बहिन चोद? कथी नाम छियौ एगो, कथी नाम छियौ ई मोहन चौरसिया कोन जाइत छै? चौरसिया छी, सोलकने छी, लेकिन ई छत्र छायामे काम करैया, ककरो आओर छत्र छायामे काम करैया। भाय ई मुँह देख कऽ रोस्ट करै छै। एकरा हम गाम एबै तऽ मारबे टा करबै एकरा हम, बुझलियै? ई की करैया ई अहाँके? आउ मधुबनी, अहाँके केओ हाथ लगा देलक। हँ, शिवम यादव हमर नाम है। जी जी। आ केओ अहाँके हाथ लगा देलक तऽ हमरा कहब। ई बाभन ताभन के रंजीत झा चाहे एकर सबके की अथी छै यौ? कहियो ने आबि कऽ मधुबनी हमर घर के सामने के रोड भराबैत रहे। अच्छा अच्छा। मतलब फेमस हुअ के चक्कर में किछो कऽ दी ने। भैया देखियौ, हमरा तऽ मधुबनीमे बहुत फैन फॉलोइंग यऽ, बहुत यादव परिवार सब फोन करैत अछि जे अहाँ मधुबनीमे आउ, welcome अछि अहाँके। देखै छियै के हाथ लगा दैया। बात सही छै हमरो। आ देखियौ, हमहूँ जीवनमे एकटा एहन क्रान्तिकारी छी, हमरा जीवनमे डर ककरोसँ नहि होइया भैया। हमरा जे हाथ लगा देत ओ तऽ निश्चित छै, अगर कनी कालके लेल हमरा हाथ लगा देत, लेकिन तकर बाद ओकर पूरा खानदान बैस कऽ कनतै, सेहो बात गारंटीके साथ हम कहि सकै छी। अरे ओकर टेंशन नहि लिअ, अहाँ काल्हि चलबै मधुबनी, हम तऽ एखन पटना मे छी। जी। आउ पटना, हमरा से आबि कऽ हमर डेरा पर मिल लिअ, तेज प्रताप भैया सब भी मिलवा देब अहाँके। हँ, तेज प्रताप भैयाके हम मैसेज केने रहियै अहाँके मैसेंजर पर मे। और हँ हँ हँ, भैया रिप्लाइयो देने छलथि हमरा। तेज प्रताप भैया से हम आबै छी तऽ हम एहिबेरका तेज प्रताप भैया से मिलबै, हुनकर पूरा परिवार से मिलबै हम। बातचीत भऽ रहल अछि हमरा। पप्पू यादवसँ सेहो बातचीत भेल हन परसू खुमा। पप्पू यादव सेहो अहाँके बहुत सपोर्ट करै छथि हमरा, आओर बातचीत होइत रहैत अछि। किछु मनुवादी लोक सब छै अपन मिथिलामे जकरा हमरासँ जलन छै कि तू चमार भए कऽ तू वायरल भऽ गेला, तू मतलब बैकवर्ड छी तऽ हम बढ़ऽ नहि देबै यौ। इएह ने। ई के छै यौ? एगो अथी नाम से, कोन नाम से एगो साला चला रहल है के पेज चलाबै छै, कथी नाम छै ओकर? नामे ओकर बिसरि रहल छी। आइये देखैत रहियै ताहि हम अहाँके फोन केलहुँ हेँ भाय। अच्छा अच्छा। नहि भैया, अहाँके 3-4 बेर कॉल आयल छल तऽ हम कहलियै के छथि कनि पूछि लियै, कियाकि डरो होइत रहैया कॉल उठबैत। नहि नहि भाय, देखियौ खास कए कऽ हमरा सोलकन केओ नहि गारि पड़ैया, झाजीए मिश्रा सब फोन कए कऽ डायरेक्ट गरियेनाइये शुरू कऽ देलक भाय। ओहो अहाँके गलत फहमी भेल, हमर ई नंबर अइ, हम अहाँके नहि गारि पढ़लहुँ हेँ नहि किछो। कोनो तकलीफ भेलै हमरासँ अहाँके? नहि नहि, सही बात। एते प्रेमसँ बात केलहुँ हेँ, कम से कम 20 मिनटसँ बात कऽ रहल छी। छैहे की? आँय, सही बात छै। 20 मिनट 38 सेकेंड। ठीक छै भाय, अहाँ देखियौ आउ पटना तऽ हमरा फोन करब। बाकी जरूर जरूर भैया, जरूर मिलबै अहाँसँ हम, जरूर आबि कऽ। बाकी रिकॉर्डिंग बंद कऽ दियौ तहन बताबै छी।